काल्हि जे छै से एहिठाम तकमे तऽ कोनो दिक्कत नहि छौ शेष। एहिठाम तक तऽ बुझि गेलियै अहाँ। ई जे छै से आब ई तोरा बार बार एहि त्रिभुजके लेल ई जे छै से लम्बके आधार आ कर्णके हम प्रयोगो नहि करबै। ई एकदम आ पी बी एच जे छै से तू बुझि गेल छी बढ़िआँसँ, समकोण त्रिभुजके नीकसँ बुझि गेलही। ई कोण जे छै से ई कोणके सन्दर्भमे बुझलही जे कोणके ई की चीज छियै, गणितके एकटा संकेत छियै थीटा। थीटासँ सूचित केलियै हँ। कोणके एनाही सूचित करैके लेल गणितमे बहुत तरहके रहै छै, theta, alpha, beta, delta, gamma, kappa, psi, phi, phi, lambda, sigma, ई सबसँ एकरा सूचित कयल जाइ छै कोणके। आओर एहि कोणके सापेक्ष जे छै से ई भुजा सबके नाम छियै। एहि कोणके लेल ई सामने ओकर ई लम्ब भेलै, पी भेलै। फेर एहि कोणके बारेमे अगर तुरते सोचबै तऽ ई भए जेतै, तहन ई जे जे बीच हो एहि त्रिभुजके लेल से भए जेतै एकर सामने, तऽ ई बनि जेतै लम्ब, ई पी, ई पी बनि जेतै। तऽ एहिमे तऽ कोनो दिक्कत नहि छौ। आब आबि जो एहिठाम पाइथागोरस प्रमेय पर मे। पाइथागोरस प्रमेय तऽ ज्यामितिमे पढ़बही, ओ सिद्ध करबही, ओ अलग छै। लेकिन आब एतऽ तोरा पाइथागोरीय त्रिकके तऽ एक बेर जानि लेनाइ जरूरी छै पहिले, तकर बाद जे छै से एकर सब सम्बन्ध स्पष्ट हेतै, सब निष्पत्ति एकर निकलतै। तऽ एहि पाइथागोरीय त्रिकमे पाइथागोरस ओ जे थ्योरम छै, ओ जे प्रमेय छै, ओहि प्रमेयमे ई देल छै जे ओ प्रमेयके मतलब ई छै जे किसी समकोण त्रिभुजमे, कोनो समकोण त्रिभुजमे समकोण बनबैवला दूटा भुजा जे छै, ओहि समकोण बनबैवला दूटा भुजाके वर्गके योगफल जे छै ओ तेसर भुजाके वर्गके बराबर हेतै। इएह छियै ओ प्रमेय। तऽ एहिठाम एकर की भेलै एहि कथनके मतलब? एहि कथनके मतलब भेलै जे ई पी स्क्वायर आ जोड़ बी स्क्वायर, बी स्क्वायर ई भए गेलै एच स्क्वायर, एच स्क्वायरके बराबर हेतै। कोनो दिक्कत नहि छै बुझैमे? नहि। आओर तऽ ई गणित से जे छै से चूँकि आब ई गणित छियै तऽ एकरा तू आरामसँ जे छै से आब ई एच स्क्वायर छै तऽ एच आनबही तऽ एकात ई जे छै ई रूट भए जेतै। ई निकालैमे तोरा दिक्कत नहीं हेतौ कोनो। एक मतलब ई एच निकालि लेलही तू। एहि क्रममे चूँकि गणित छियै, आब ई एगो से जे छै से एगो से फेर तोरा ई तीन टा भेलै। कहैके तऽ मतलब ई भेलै जे समकोण त्रिभुजमे कोनो तीन गो भुजामे से कोनो दूटा भुजा देल छै तऽ तेसर भुजा हम निकालि सकै छियै। आब जेना तू मानि लिअ एहिठाम ई भेलै। आब देखी, आब एतऽ हमरा पी स्क्वायर निकालैके छै। पी स्क्वायर बराबर भए गेलै एहि कात एच स्क्वायर छेबे करै, ई बी स्क्वायर ओहि कात गेलै माइनस बी स्क्वायर, घटाओ बी स्क्वायर। आ तेनाही आब पी निकालबही तऽ फेर ओनाही एकर रूट भए जेतै। तेनाही तू आब बी स्क्वायर निकालैके लेल एच स्क्वायर आ माइनस पी स्क्वायर एक से तू निकालि लेबही। अर्थात एहि समकोण त्रिभुजमे तीनू भुजामे से दूटा भुजा कोनो देल छै तऽ तेसर भुजा तू निकालि लेबही। आब ई कोणके सन्दर्भमे छै, आओर चर्चा करबै आगू एकरे निष्पत्तिके सिद्ध करैके लेल जे आब ई कोण जे छै से ई 90 छियै आ ई कोनो त्रिभुजमे तीनू कोण मिलाके 180 डिग्री होइ छै, तऽ इहो तऽ मानि लिअ जे छै से ओकरो सिद्ध करबही ज्यामितिमे, बुझबही जे तीनू मिलाके 180 डिग्री होइ छै। आब एकर हम पहिले निष्पत्ति सबके सन्दर्भमे केना निष्पत्ति निकललै हँ तकर हम तोरा बताबै छियौ। तऽ आब एतऽ त्रिभुजमे तीन गो भुजा छै, देख रहल छी पी बी एच छै। तऽ आब तू पहिले ई कह व्यवहारमे जे तीन आदमीके बीचमे सम्बन्ध कएटा बनतै? छओ गो। तीन आदमीके बीचमे जेना दू आदमी मानि लै छै, ए आओर बी छै, ए मानि लिअ पिता छियै आ बी पुत्र छियै, तऽ एहि दू आदमीके बीचमे कएटा सम्बन्ध बनलै? दूगो। दूगो बनलै। एगो सम्बन्ध बनलै ए के बी संगे, अर्थात ए जे छै ओ बी के पिता छियै, आओर जेनाही ई पिता छियै तेनाही बी के छियै, तऽ बी ए के पुत्र छियै। तऽ एगो पिता एगो पुत्र दूटा सम्बन्ध बनलै ने दू आदमीमे। तऽ तेनाही तीन आदमीमे जे छै से कएटा सम्बन्ध बनतै? छओटा। छओटा सम्बन्ध बनतै। से केना बनतै? ओहूके लेल गणितमे जे छै से एकटा सूत्र छै जाहिके जरिए, ओहि सूत्र छै कोन? तऽ ओ सूत्र छै एन इंटू एन माइनस 1। अर्थात जाता बीचमे तोरा सम्बन्ध निकालैके छौ, जेना 10 आदमीके बीचमे सम्बन्ध निकालैके छौ, तऽ एकर मतलब भेलै 10 आ गुना 10 माइनस 1 अर्थात 9, यानी 10 नमे 90टा सम्बन्ध हेतै। तऽ तेनाही आब तोरा त्रिभुजके ई तीनेटा भुजा छै, एहि तीने भुजाके बीचमे सम्बन्ध बुझैके छौ आ कएटा सम्बन्ध भए सकै छै, तऽ ई 3 गुना 3 माइनस 1 कए कऽ तू निकाललिही तऽ ई 6टा भए गेलै। तऽ त्रिभुजके तीनू भुजाके बीचमे 6 गो सम्बन्ध छै। एहिमे कतहु कोनो प्रकारके लोचा पोचा नहि रहतै। तू एके बेर सब बातके एके बेर बुझने चलि जाही, बुझैए टा पड़तौ, दोसर कोनो ओहिमे हल नहि छौ। किया तऽ एतुका बच्चा जे पढ़निहार सब छै ओकरा सबके सीधे छै जे केहनो बच्चा आयल पढ़ै लए आ ओ एकदम तैयार रहल, टिक मुड़ेने रहल जे हम नहि पढ़ैके छै, तऽ हम कहलहुँ बौआ हम माथा मुड़ेने छी, हम पढ़ाइएके रहबो आ सिखाइए पड़तौ। तऽ ताहि दुआरे एहि चीजके कतहुसँ कोनो तोरा सबके समस्या उत्पन्न नहि हो। ई तऽ बुझि गेलियै आब पाइथागोरीय त्रिक। आ पाइथागोरीय त्रिक अगर जहन बुझि गेलियै हँ तखन देखी ने आब ई सम्बन्ध सब केना निकलतै से। आब देखी एगो सम्बन्ध के चर्चा हम करै छी। पी छै ई भुजा देख रहल छी और ई एच छै, ई पी बाय एच। एगो सम्बन्ध ई भेलै पी और एच के बीच के सम्बन्ध। तऽ ई पी और एच के बीच में जे सम्बन्ध छै ओकरे नाम छियै साइन। आ ई एतऽ साइन थीटा किया लिख देलियै, तऽ चूँकि ई थीटे कोण के सापेक्ष एखन ई पी बी एच छियै और एहिके संदर्भमे एखन सम्बन्ध जानि रहल छियै, सम्बन्ध वएह बना रहल छी, ठीक छै। तऽ ई साइन थीटासँ सूचित भेलै। एकर हिन्दियोमे नाम छै ज्या, एकरा कहै छियै। तऽ हिन्दियोवला नाम सबके जे छै से देख लिहेँ, याद कए लिहेँ। ई नहि जे हिन्दीमे नहि आबैए से नहि, हिन्दी मैथिलीके लेल सेहो बुझि लिहेँ। तऽ जहिना देख लेली ई पी और एच के बीचमे सम्बन्ध रहै, तहिना देखी तऽ ई बी और एच के बीचमे सेहो सम्बन्ध छै ने। तऽ आब ई तोरा बी बाय एच, ई बी बाय एच के सम्बन्ध भए गेलै, एकरे नाम छियै कॉस थीटा। एहिठाम फेर किछु हेतै तऽ ओहि लेल घबराइके नहि छै। थीटाके बदला अल्फा बीटा डेल्टा जे हेतै से ओ कोनो हमरा लेल बाधक नहि बनतै, से दिमागमे सेट केने रहिहेँ। तऽ ई बुझि गेलही। आब देखी एगो पी और बी के बीचमे सेहो सम्बन्ध बनि रहल छै। पी और बी के बीचमे एगो सम्बन्ध सेहो बनि रहल छै, एकरे नाम छियै टेन थीटा। आब एकर सबके जे हिन्दीमे नाम छै ज्या, कोज्या, कोटि ज्या, स्पर्श ज्या, मतलब सबके एकर सबके नाम छै, ओहो नाम ओकरा देख लिहेँ बढ़िआँसँ। तऽ ई तीन गो भेलै। आ ओतहु देखलिही जे चूँकि दू आदमीमे जे दूटा सम्बन्ध बनलै से सम्बन्ध एके गो रहै, एगो ओकर उल्टा भेलै। जखने एगो बनलै तऽ फेर दोसर बनबे करतै। तेनाही ई मूल तीन टा सम्बन्ध भेलै आ तीन गो सम्बन्ध ठीक एकर उल्टा बनतै तखने ने ओ छओ टा सम्बन्ध बनलै। तऽ आब ई तऽ साफ तोरा आईना जकाँ चमकि रहल छौ, देख रहल छी, कोनो दिक्कते नहि छौ जे पी बाय एच के नाम साइन थीटा भेलै। तऽ आब एकरा तू एक बेर उलटलिही। आब देखी एच बाय पी ओ तऽ एकटा भेलै, जहन पी बाय एच के एकटा सम्बन्ध छै तऽ एगो सम्बन्ध एच बाय पी भेलै ने। तऽ एही एच बाय पी के नाम छियै साइन के कॉसेक थीटा एकरा कहै छियै। एहि सम्बन्ध के की नाम भेलै? कॉसेक थीटा, ठीक छै। आब कॉस थीटा ई बी बाय एच के सम्बन्ध छियै। आ अगर एतऽ हम एच बाय बी के बीचमे सम्बन्ध बनेबै तहन की बनतै? ई सेक कॉस के होइ छै सेक थीटा, ई सेक थीटा भए गेलै। ई पी बाय बी के बीच के सम्बन्ध के नाम रहै टेन थीटा। तऽ आब एतऽ ई बी बाय पी जे छै ओकर ठीक उल्टा सम्बन्ध, एकर नाम भए गेलै कॉट थीटा। देख रहल छी? तऽ ई जे छै से आब तीन गो ई सीधा तीन टा उल्टा कुल छओ टा सम्बन्ध भए गेलौ। एहिमे तऽ नहि बुझैमे कोनो आब दिक्कत छौ, स्पष्ट बुझि रहल छी। तऽ ई छओ टा सम्बन्ध जे छै इएह छओ टा त्रिकोणमिति निष्पत्ति भेलै। आब त्रिकोणमितिके अध्ययन करैके लेल जतेक किछु छै सभटा एहि छओ टा परमे आधारित छै। जे कोनो सूत्र छै जे तोहर कए गो छै एहिमे प्रश्नावली? चारि, तीन गो। तीन या चारि गो प्रश्नावली छौ तोरामे दसमीमे। तऽ ओ सब प्रश्नावलीके लेल तू एतऽसँ उठलिही हँ आ एहि चीजसँ एहिसँ सभटा तू जानबिही, ठीक छै। तऽ आब देखी जे केना केना सम्बन्धके उत्पत्ति भेलै हँ आओर सूत्र सब केना केना बनलै हँ, तकरो अपने आप स्वतः तू बुझने जेबही। एहिमे नहि बुझैके कतहुसँ कोनो प्रश्न नहि छै, सभटा खुद बुझि जेबही। आब देखी जहन साइन थीटाके उल्टा छियै कॉसेक थीटा, ठीक छै। तऽ साइन थीटाके उल्टा कॉसेक थीटा छी, चूँकि एहिमे पी बाय एच छै तऽ ई एच बाय पी एकर ठीक उल्टा होइ छै। तऽ आब एकरा हमरा एहि कहैमे तऽ आपत्ति नहि छै, एहि कहैमे तऽ कोनो आपत्ति नहि छै कि साइन थीटाके जहन उल्टा छियै कॉसेक थीटा, तऽ हम एकरा उल्टाके जे उलटि देबै, कोनो चीजके जे चीज सीधा छै ओकरा जे तू उलटबिही तऽ की हेतै? ओ उल्टा भए जेतै। आ कोनो चीज अगर पहिलेसँ उल्टा छै आ तहन जे ओकरा उलटबिही तऽ की हेतै? ओ सीधा भए जेतै। सीधा भए जेतै। तऽ ई साइन थीटा छेबे करै आ कॉसेक थीटा जहन साइन थीटाके ठीक उल्टा होइ छै आ एकरा अगर हम एक कातसँ उलटि दियै 1 बाय कॉसेक थीटा अगर एकरा हम लिखिए, कोनो आपत्ति छै? नहि। आब ई सबटा लिखने जो फटाफट, एकरा लिखैयोके नहि छै। तऽ आब ई तोरा सूत्रके उत्पत्ति एगो भए गेलै जे हम साइन थीटाके लिख सकै छियै 1 बाय कॉसेक थीटा। एहिमे तऽ कोनो आपत्ति नहि कतहुसँ। तहिना जहन देखै छियै कि कॉस थीटा जे छै, कॉस थीटाके ठीक उल्टा छियै सेक थीटा, तऽ कॉस थीटा जे छै, कॉस थीटाके हमरा हमरा लिखैमे कोनो आपत्ति नहि छै कि कॉस थीटा बराबर 1 बाय सेक थीटा लिखैमे कोनो हर्जा छै? नहि। तऽ इहो भए भए गेलै सूत्र। सूत्र आब एनाही से सूत्र उत्पन्न भेल जेतै। लिखली? लिखने जो। तहिना जहन टेन थीटाके उल्टा छै कॉट थीटा, तऽ आब एतऽ देखी जे टेन थीटाके हम लिख सकै छियै 1 बाय कॉट थीटा, किया तऽ जखने एतऽ उल्टाके उलटलियै हँ तऽ ओ सीधा भए जेतै, तऽ टेन भए गेलै। तें ने ई तीन गो ई सूत्र भेलो। एकरा ठीक से नोट केले हैं? एकदम बिल्कुल, एक बेर कतौ ओलझोल बाकी नहि रहो से देखने।